ई वीडियो बड बेसी डिमांड में छलै, बहुत आदमी के छलै सवाल। बाहुबली आ AK-47 bat सबके नाम देखियो ना, कोन विराट कोहली के नाना रहे, धोनी ला जे बैट चुने छै ओ एते नहि देखैत हेतै। तू तऽ अनकर पाई के 1.5 लाख के रसगुल्ला खा गेल हेबी अखन तक में 6 महीना में। सत्तू पूरी आ खीर। की मिथिलावासी, की हाल चाल? हम प्रणव झा आइ फेर लऽ एलहुँ हेँ एकटा नया वीडियो। ई वीडियो बड्ड बेसी डिमांडमे रहै जे प्रणव भैया अहाँ कनि अपन जिम देखैयौ जे केना की छै, जे अगल बगलके हेतै से आबिकऽ अहाँके जिममे एक्सरसाइज करत, अहीं जेना बॉडी बनायत। तऽ हम कहलियै जे बहुत बेसी डिमांडमे छै तऽ अपन जिम देखा दियै। कोनो बड़का हाई फाई जिम नहि अइ, लेकिन बॉडी बना देब से गारंटी छै। ई रोड जे छै अहाँके रहिका ब्लॉक जे छै, रहिका ब्लॉकसँ कपिलेश्वर जायवला, आ नहि ओकरो बढ़िआँसँ बुझियौ तऽ रहिका हाट देख रहल छी, रहिका हाट छै। रहिका हाट मतलब रहिका ब्लॉक के बाद छै कपिलेश्वर वाला रोड में। और ई हमर जिम है, देखै से लागैत हैत एकदम अहाँके ओल्ड स्कूल टाइप, कियाकि मकान संगे छेड़छाड़ नहि कऽ सकै छी ताहि दुआरे। बाकी अंदर चलू, अहाँ सबके मजा आबि जायत, कियाकि अपन जिम में मशीनरी कड़कड़ा के लगेने छियै। देखियौ मशीन एकदम एडवांस है, संभवतः कोई जिम वाला एते बढ़िया मशीन इम्हर नहीं रखने छथि गाँव घर के इलाका में। अपन फोटो लगेने छी एकटा एम्हर अहाँके देखियौ, मतलब की छै जगह कम पड़ि रहल छै, मशीनरी बेसी भऽ गेल छै ताहि दुआरे। अहाँके एकटा देखियौ, एकटा इम्हरो पड़ल अइ। मोट आदमी सब टायर हथौड़ी सेहो चलबैत रहैए आबि कऽ। एग्जैक्टली अहाँके एहि तरहसँ अबै छै व्यू। मशीन आओर इक्विपमेंट्सके कोनो दिक्कते नहि छै। देख रहल छियै ई वीडियो बड्ड बेसी डिमांडमे छलै, बहुत आदमीके छलै सवाल। ई अजोध डम्बल, गेस कऽ कऽ बताउ कमेंटमे कते किलोके हैत। ई बड़ी जुआयल डम्बल है, ई पुरना जे हम पहिले जहन शुरू केने रहियै तखन बनेने रहियै। बाकी हमर अहाँके 25 30 20 5 2.5 किलोसँ देखा जायत 30 किलो तक। देखै छियै एकटा या पाछू आशीष बाबू, हम नहि रहब तैयो गाइड करता, लेकिन हम अपने पूरा समय दै छियै। बीचमे नहि दऽ पबै छलियै, आब फेर देबै। चलू आओर अहाँ सबके किछु किछु चीज आओर बतबै छी आइ नया फिटनेसके बारेमे। बड्ड आदमीके सवाल रहैए ई। तऽ हम अपन जिममे एकटा खासियत बतबै छी अहाँ जे हम जे सर्विस प्रोवाइड करै छियै, जे बच्चा सबके बड्ड डिमांड रहै छै जे भाइजी डाइट केना करबै, ई केना करबै। देखियौ डाइट सबसँ पहिले छै जे अहाँ एतऽ एबै आओर एकटा होइ छै अहाँके पॉकेटमे कतेक पाइ अइ, जतबा पाइ रहए ओतबा होशियारी करी, तऽ ओ हम अहाँ सबके बता देब। बाँकी ओहि सबके पाइ ताइ नहि लगै छै, फ्री ऑफ कॉस्ट। आ एकटा चीज आओर, सबसँ सस्ता जिम हेतै उम्मीद करै छी मधुबनी जिलामे, एहिसँ बेसी सस्ता कोइ नहि छै, ओतेक कम पाइ कोइ नहि लै छै। तऽ आउ आओर वर्कआउट करू हमरा सङ्गे, बॉडी जते हमर ओते तऽ हम बनवाए देब, अगर बाँकी मेहनत करबै तऽ ओहिसँ बेसी बढ़िआँ बनि जायत। आ आइ रसगुल्ला वाला पार्टनर सब जा रहल है बैट किनै लए, मैच में चंदा के लिए ने यौ, चंदा पर जाइए बैट किनै लए। या एकटा आओर एकरा जान पहचान छै सूरज के ई क्रिकेट त्रिकेट वाला में, तऽ एकरो लऽ जाइ छियै। बाकी चलू जे बैट भेटत से भेटत, अन्हार भऽ रहल है, जल्दी चलब तऽ दुकान बंद कऽ देत। तऽ लेब कटहर यौ, तेल दिएबै अपना में कि गाड़ी में? नवका पेट्रोल पंप के पूरा फायदा उठा लै छै। जीवछ घाट पर जे खुलि गेलै है, पूरा फायदा मनीष बाबू उठा लेते हैं। तऽ कथी नया खुललै है तऽ ओकर फायदा उठा रहल छियै ने। बहुत नीक तेल दै छै यौ, नीक तेल दै छै। मतलब हाँ, क्वालिटी ठीक रहै छै। रोटी डुबा कऽ खा लेब अपना सब। देखियौ ब्लैक मार्शल देखायल, महीष के कहै छै गाम घरमे। देखै छियै एकरा से कोनो टेंशन नहि छै, साइड ताइड नहि दै छै रास्ता पर। हैं? छोट है रसगुल्ला के साइज से छोट है कि पैघ है? आइए ना होगा फाइनल। दुनू रसगुल्ला, दुनू रसगुल्ले वाला बैट्समैन एलै। सूरज के देखा दियौ, हटू हटू हटू। देखियौ ने ना, कोन विराट कोहली के नाना रहे। नहीं नहीं, देख देख भाई। ये यार लुक बैक के ठीक छी, लेकिन एक्चुअली कहीं ने भैयो के किछो कहू ने, जे कहतू जे बढ़िया कतऽ छै। ई तरफ के बैट नहीं। ई बैट मनीष, ई बैट उजाला में डुबा के निकालल है। हैया देखै छै पूरा ब्लू। यस यस। ई हल्का नया थोड़ा के कलर। जे दिन ई एस ई प्लास्टिक वाला वाला छै, एहि पर मारतै ई छै ने, ओएह है ने। हाँ, ऐसा अहाँ बुझियौ जे छोटका से छोटका बच्चा क्रिस गेल से लम्बा छक्का मारि सकैए। बॉल ई सब जे छै से गोली उड़ै छै। गोली बनि जायत। गोली बनि जायत। ई सब जे केओ मारतै तऽ बॉल जे छै से गोली बनि जायत। गोली बनि जायत। हाँ। राखि दियौ, गोली नहि बनबैके छै, बंदूक थोड़े कीनऽ के छै, बैट कीन एलियै ने। देखियौ ने अहाँ सब, ठीक है भैया? देखियौ ने भैया, आओर बढ़बै छथि भैया। दू चारिटा देखेता बढ़िआँ अपना हिसाबसँ। ठीक है, देखियौ। सेम देखिए, हमके दुटा। नागेंद्र 4-5 दिन एते बढ़िआँ खेलाइ छै जे बैटक जोश पर मधुबनी आबि गेलै। बाप रे बाप, धोनी ला जे बैट चुनै छै ओ एते नहि देखैत हेतै जे धोनी कैसा खेलेता। थकिया देलकै बैट। भेलियौ फाइनल? फाइनल नहि भेलै। ई देखी ना कनी, देखी। हम कथी देखिए? तू सब तना चुनै छै जेना कनिया चुनैत रहे, आखिरी बेर होके बाद जीवन में बैटे नहि किनबै, तहिना। बौआ, सब असमंजस में छै। तू कहिया मेहनत केली रे? पापा के। तू तऽ अनकर पाई के 1.5 लाख के रसगुल्ला खा गेल अभी अखन तक में 6 महीना में पूर्णा रे। पप्पा के तो अलग बात छै एना ने। जे कहबै तऽ गाँव में नोत सब बंद भऽ जेतै। केकरा आओर देत नोत? ब्राह्मण भोजन में लोग पाई देखै छै? जीवन के पूरा कमाई बुरा दै छै। दोस्त लोग कमाइते कथी ला छै? बुलावे अंदर। केहन मुँह लगै छै यौ? देखियौ तऽ, सब चुनि रहल आ एगो केहन दुखद बात छै, सब बॉलरे बैट लै लए एलैया। फ्लैट बैट में। नहि, हम तऽ बैटर छी। की बैट उएह लिया जे तोहर मुँह से नीक हो। हाँ रे, बैट ले ना भाई। ठीक है रे। रे नागेंद्र, ई बैट ले। ई वाला ना भाईजी? हाँ, ई चंगेरा छौ, हटा ले। नहीं नहीं, देख ले तो भैया, देखो भैया, एक बार ये बता, ई बैट। ओहि खेल घर में नहीं नीक लगलै तऽ आब दोसर खेल घर में एलै सब। इनका लग हम सब जवाना। दादाजी वाला में। हाँ, दादाजी वाला। इनका में जवाना से हम सब। बा, बैट भेट गेलौ? हाँ। AK-47 लिखल छै बैट पर। लाओ लाओ लाओ, नाम पहिले देखबा दिअ लोक के। शानदार बैट है। AK-47, बंदूक वाला। कारी जरल छै यौ। हाँ, तऽ ई बनायल गेल आ छै। ओ देखियौ, ओहिमे लाबऽ, ओ लाबऽ, ओ लाबऽ ने। ओहोमे किछु बाहुबली बैट कोन कोन भेटल है? तऽ AK-47 आ बाहुबली ल, दुनू पसन्द भऽ गेलै। लाउ तऽ बाहुबली आ AK-47 bat सबके नाम देखियौ। वाह, शाबाश। की पसंद है अहाँके? बाहुबली केकरा नीक लगलैया? बाहुबली नागेंद्र भाईजी के। अहाँके AK-47? हाँ। तऽ अहाँ हाथ मिलियौ ने। हमरा ई बढ़िया वाला। कोन वाला अहाँके? तोरा बाहुबली नीक लगलौ है, ओकरा AK-47। दाम देखी ना। दादाजी अपन जोड़थिन ने आइ कर दुनू के। 1660। कोन बैग छै देखियौ, बाहुबली। सूरज मारा कर। हाँ, से सब कऽ लेबै ओकरा। हाँ, एकदम टाइट कऽ देबै। हियाँ दे देबै। हियाँ तऽ भइए गेलै, एगो चौड़ा चौड़ा पट्टी। यौ बाबा, अनेरे अहाँके तंग करिया। कहियो चल। और सब कुशल मंगल छै बाबा? बाबा के तऽ ई चाप चाय में देले रे चाप। एहि बेर तऽ नहि, अगिला बेर बाबा अपने कहतू ने, आयल छलहुँ हेँ। पट्टी दऽ देबै की बाबा? कोनो लाले दे देबै कुछ। साड़ी आ लाल कोन बियाह करे के छै? चल। लाले लाल भवानी। चल चल। राति के बाजि रहल छै 10:30, 11 के आसपास। जिम से एलहुँ हेँ घर, एक्सरसाइज कऽ कऽ मोन डोल गेल। ओना तऽ डाइट करै छियै, देखबै छी। टुकू, व्यवस्था टाइट छै। सत्तू परोठा सब खा पी कऽ साइड लेने छै, खतम कऽ देने छै। या खीरके जोगाड़ छै। सत्तू पूरी हमरा लए छोड़ि देने छै हैं दूटा। आ ई? चटनी छै। कथीके चटनी छौ? टमाटर कच्चा। ई कच्चा एहन कलर रहने? हाँ, कच्चा दूटा टमाटर के पका। कच्चा टमाटर के सेहो चटनी बनै छै? पका कऽ। तोरा मास्टर शेफ के बार देतौ आब। ई सब कनि गन्दा के एखन साफ नहि भेलैया। सत्तू पूरी आ खीर। बहुत आदमी बोले डाइट ताइट एना ओना, लेकिन हम मारबै। एखन देखबै छी अहाँ सबके। आम खाइ आम। आम कोन छौ आम? ग्रीन बम्बई। ग्रीन बम्बई काकाजी दऽ गेलथुन? नहीं। तऽ मौसी। मौसी। बुझियौ, ई सब एक से एक चीज अहाँके यऽ। कच्चा आमके चटनी, जेना अहाँ सब कचनारके तरुआ नहि देखने छियै, तहिना कच्चा अथी कच्चा टमाटरके चटनी, सॉरी। हाँ, तहिना अहाँ सब कचनारके तरुआ नहि देखने, तहिना कच्चा टमाटरके चटनी सेहो बड रेयर हैत। हम खा कऽ देखबै छी। बाँकी दूध तूधके आइटम हमर फेवरेट अइ। अहाँ सबके कथी नीक लगैए से कनि कमेंटमे बतैयौ। देखियौ, परसा कऽ आबि गेलैए प्लेटमे कच्चा टमाटरके चटनी, खीर आ पराठा। जड़ि कनि बेसी गेल छै, बेसी आँच पर पका देने हेतै माँ हमर।